हाल चाल हो? जा जोरे जो उमर जो उमर जो जो जो, जो देखो। बड रौदा है। बैठ न, रौदा तो है, कथी करबे, जिंदगी है रौदा रौदा भ गेलै हमर, त की कहिए तोरा। और सब केना हो हाल चाल? सब ठीके हौ, कथी कही तोरा, अभी ठीके। बकरी बुझाइ अब कैटा बच्चा देने हो गई, बड़ निमन हो खस्सी। ई बच्चे तो है, अब ई कत कत से बच्चा दे? ई नहीं बकरी, बुढ़िया बकरी द कहलियो हुआ। की कहिए, हम अपने बुढ़िया बकरी जगह भऽ गेल छी। की भेलो से? की कहिए तोरा, हम अपन दुख ककरा सुनैए कही ना? दुनिया भर के आदमी मौगी सब आके हमरा एते बात सुना के जाइए, हम ककरा सुनैए? इहे एकटा बकरी है जकरा हम कहै छी, की कहिए, आ वो सुनै है कि नहीं सुनै, मुंह ओन्ना कऽ लैत रही। कथी कहै हो, दुनिया भर के लोग सब आबि कऽ तोरा से कहबे तखन ने। कोनो समस्या हो तो खुलि के बाज, मन में जे रखबे कि नहीं तऽ मन खराब भऽ जेतौ। कथी बजिए, माय बाप के हम कते दुख दिए कहे ना? आय माय बाप हमरा ई मास्टर है त ई है, तोरा बहुते खुश रखतो, धनिक मनिक है। धनिक मनिक है त कथी पैसा है, कथी पैसा खेबै? आय पैसा से जिंदगी सुखी भ जतै? पैसा टा से कुछो नहीं होय है। आय तऽ पौना बदमाशी करे हो? गे my गे, बदमाशी करे है कि भर गांव में बदनाम बदनाम है उ बदर खसौआ, बदनाम बदनाम कऽ के रखने। की कहिए, हम जिंदगी में आइ तक एको लड़का से बजबो नहीं कैली। तऽ आ उ टोल मरकी में तऽ टोला में ककरो कहियही कि नहि जे ओकरा तोरा जे है से भेटा देतौ, तऽ ओकरा समझेबही बुझेबही तऽ अपने मानि जेतै ने। गे ओहन माय खराब गे। आदमी नहि है पहुना तऽ। तू नहीं जानी छे रे, तोरा नहीं बुझल हौ, तोर जीजा कथी कथी गुल खिला के चले हो भरि गांव के मौगी छौरी जरे। गे माय गे, छौरी तऽ छौरी, तीन गो बड़का बड़का हमरा टा, हमरा टा छौ बेटी है, ओकर माय जरे ओकर चक्कर चली फसल है उ बजर खसौआ। हे भगवान। अपना है भुटका आ छौरी मौगी पसंद होए लंबा लंबा ऊँट जका। तो की कहियो भाई तोरा, तोहर जीजा जे हौ ना, कोनो मर्दवा के तोहर जीजा के मोबाइल में जे फोन अबे है ना, तो मरतो दम तक उठेते नहीं आ ओकरा रिप्लाई करते, वापस ओकरा करते आय नहीं मर करे। नहीं जते वो करते त। आ जो लड़की के जे मिस कॉल चले टुई दानी, तो उ उ लड़की के पीछा जब तक करते ना, जब तक ओकरा फंसा नहीं लेते तब तक वो पीछा करते, ओकरा अगाड़ी पछाड़ी भेमिया ही रहते, बुझले? तऽ की कहै छै तू कहियो ओकरा? हमरा? तू ओकरा पकड़े कऽ तू करबीही कथी? कोई पकड़ाइयो तो नहीं दे है ना, दुनिया भर के मौगी सब आके कही है, हमरा कही है, लेकिन हम कहै छी ठीक है अहाँ पकड़ा दू ना, तब हम ओकरा पानी नहीं निकाल देली तब बुझबै। की कहियो भाई, उ मुर्दवा है ना तोर जीजा, हमरा गाले नहीं लागे दे है कुछ है, कुछो कहै छी ना आ कहूँ अगाड़ी में पकड़ती तब ना ओकरा हम देखैती, पकड़ेबे नहीं करी है। गे हमरा सब बात झूठ लगैया। हाँ, बुझले? तोरा के लगतो? अच्छा ठीक है, तू कहै छै ने तऽ तोरा खुशी के लागी हम ओकरा एक बेर देखै छियै, यदि ओ हमरा नजर में चढ़ि गेल जे हाँ एहन आदमी है, तब हम तोरा एहन दुख काटऽ देबो? से तऽ कह न, कथी करबे, भरि टोला भरि मोहल्ला कहि कहि के थाकि गेली, तू कर कुछो, हमरा नहीं बुझल, कुछो कर अपन बहिन ला। तू नंबर कहते एक बाजी फोन करै छियै। ला हम दे दीजियो, ये ले, कर तोरा जे करोगे से कर। एक मिनट एक मिनट, काट दे, मिस कॉल तऽ मारा लिया। केना कऽ बजियौ जाहिसँ कि ओ बुझि जाय? लड़की जकाँ बाजऽ पड़तै ने। ये लड़की के तो वो आवाज सुनते ना तो वो भ गेल, ओकर काम खत्म। रुक, घंटी जाय। हेलो, हाँ राखू, अखने पैसा नहीं है, राखू। एना केला गेली तू? ये लड़की जकाँ बजलियै, कहलकै रुकू रुकू फोन करै छी। कहलकै? हाँ। अरे मोर के बोला कल नहीं करबे रे बदर खसवा, मोरो नहीं जाए लड़की के आवाज रुक सुन न, तू ओहि लए चिंता नहि कर, फोन कर दही ने, एकरा एहि बेर फंसा लै छी आ तखन दुनू भाई बहिन मिल कऽ मारते मारते एकरा सीधा करब आ एहि घरसँ निकलि जाए, रहऽ के नहीं है। रुक, देखी फोन एलो। हेलो हेलो हेलो, अरे कल नहीं करते तू फोन रे कुत्ता। हेलो हेलो, अहाँ अहाँ के बजै छी? हमरा नहि चिन्हलियै? हँ चिन्हलियै, कहै छलैए गाँवमे सब। अहाँ के बजलियै? हम बजै छी परताहा वाली। बाप रे, ई नंबर के देलक अहाँके हमर? गे दैया, के देतै? हम्म, ई हम ऊपर कैलियै, अहाँ कहाँ दने बड़े निमन आदमी छी, अहाँ दोसरके दुख बुझै छियै ताहि लागी फोन कैलियै। कथी दुख पड़ि गेल से कहू ने, हम तऽ सबके हेल्प करै छी। दुख कथी पड़तै? हम्म। इहे पड़लै या जे कहै छै जे हमर मर्दाबा विदेश गेल ही, कोनो काम धाम नहि करै ही। तऽ विदेशमे काम करैत होतै ने। मार बढ़नी धऽ के। पैसा वैसा नहि भेजै की? कहाँ भेजैया। ए तऽ पैसाके टेंशन करै छी, हमरा लग आउ ने, सब चीज भऽ जेतै। हाँ, कतऽ छियै अहाँ कहबै तब ने आयब। एबै से? हाँ, मन तऽ करैया जे आयब। सच्चे? हाँ ये कहू ने कतऽ छियै अहाँ? अहाँ कहने मास्टर छियै, बहुते ढौआ कमाइ छियै। ओ तऽ कमाइ छै। अहाँ पहिले कहू ने, एबै अहाँ भेटै ला? झूठ तऽ नहि बजै छी ने? हम कैला झूठ बोलबै? सच्चे? हाँ तऽ सही बात कहै छी। हम अबै भेटऽ लागी। कोन यऽ? ओहि गाछीमे यऽ, बड़का गाछी पोखरि महार पर। हाँ हाँ, ओते आउ ने। होतै। कते बजे आउ? ए अभी ते आउ ने तऽ, आब फोन केली तऽ आब टाइम देख ले जाउ कि कते बजे आउ। गेली आगे ठीक है, तऽ यहाँ वही आउ। हाँ। बुझली? हम ये सुनू ने। हमरा लागी कथी कहै है, 500 रुपया हमरा लागी कि ने। अरे हाथमे का चूड़ी लऽ कऽ आयब। चूड़ी लेके आब भी आ पैसे दे तऽ नहि हेतै? होतै, तैयो बाजार जाके पेन लेबै। हाँ तऽ भऽ गेल ने, पैसा भेल तऽ भऽ गेल। आउ ने खाली अहाँ। होतै। आ जल्दी आउ। हाँ। होतै। हम वेट करब। ठीक है, यहाँ वही बैठल रहू, हम अबै छी। ला हेतै, ला, बाय। होतै, ला, बाय। रे दादा रे दादा, ये सही में बहुत खराब आदमी हो बुझले गए। तू आप बुझले ना, कहै छले कि हम तो बेसी सोचनहु ने छलियै जे ई एहन हेतै। एके मिस कॉल कैली तोर, उ कनका आवाज जे सुनि लेलको तऽ देखी केना भवनाइते एलो। रुक, एकरा जे जहिना है भक्ति सिद्ध करऽ के, हमरा जे है से कोनो गमछा उमछा देना, हम घोघ तानि कऽ जाइ छी ने। गमछा गेल, हम तोरा साड़िए दै छियौ। हैं? हाँ, नुआ दै छियौ, ले। एकरा जे है जे हम एतेक दुख हमर बहिन कटै छलै, माय कहै है जे बड़का खानदानी घर में बियाह करा देलियै। हाँ हाँ, देखे में खानदानी से कथी होए, व्यवहारो होबे के चाही ना। आधा घंटा भेलै, कहाँ एलै अभी तक? कतहु नहि देखै छी। चल, फोन केने तऽ एबे करतै ने, आइ तऽ मजा आ जेतै। हम आबि गेली। आउ आउ ने, आउ ने। शरमाइ छी गेला? हमरा लाज लगैया। लाज लगे? हाँ। हे भगवान, फोन पर तते बढ़िया से बात, लाज गेला होया? अहिना। हाँ। अहिना अहाँ बड़ आउ ने, आउ ने, आउ, बैठो एने, बैठो बैठो बैठो। केने शरमाइ छी? बैठू ना। कथी सुन अहाँ कहबै से कहि ने दू पहिने, हमरा बड़े लाज लगैया। अरे बाबा, एते जल्दी नहीं कहबै। आओ ना, बैठू ना, पहले प्यार से बैठी छी, बात करै छी किनका। हाँ, कहू। कहिए, कते रुपया चाही? कते रुपैआ अहाँ देबै तब ने। आब कते काम छै हमरा की पता। अरे कहू ना, हम तो जते कहबै तते देबै, कोन टेंशन है। अहाँके कहने छलियै चूड़ी लावला, से अनलियै? चूड़ी पहनबै? एहि हाथ में पहनबै चूड़ी? ओ मना कैला करै छी? हमरा लाज लगैया। भगवान, हाथो में नहीं भिड़ सकै छी। रे बदल खसुआ, आइ तऽ तू फंसि गेल ना। कथी? एहि हाथ में पहनबै ने। हाथ कैला पकड़ै छी? हाथ में पहनबै, देख लै छी ने। रे मुर्गी वाला रे, रे बदल खसुआ। पीटे दबा नहीं करत। भरि गांव के मौगी सब हमरा के चली दीदी अहू एलियै। मार ने, घीच के घीच के लचोड़। बौआ, तू छोड़ ना, अकेले अकेले हम काफी छी। हम तऽ काहे माफ कर एकटा दे। सबूत चाहै छलियै। आप नहीं गलती करबै, आप नहीं जानल करबै। मानल ई मोहल्ला के व्यक्ति छी हम सब, आ तू समाज में रह के पूरा समाज के गंदा के लेल कोन छे, के छे तू? आई हमर भाई नहीं रहती ना तो एकर पर्दाफाश नहीं होती। एकरा पकड़ के घीच के ला चलू। नहीं, पुलिस में ले जेबै बदल खसुआ के। आप नहीं करबै चाची, आप नहीं करबै, आप नहीं करबै, आप नहीं करबै, आप नहीं रे करबै। गोर लागै छी, खसुआ। गोर लागै छी, आप नहीं, आप नहीं करबै। से नहीं है। हम ए दीदी, नहीं करबो, चल, चल चल, चल, अपना सब एहिठाम ना, तोहर बात नहीं है। अस्थिर रह ना, एना केला से नहीं होय है, एकरा सजा तऽ भेटतै। समाज में का पकड़ के ला चलू। समाज में बैठा के एकरा आ तब एकरा दंड दिया के है, बुझला कि नहीं? पंचायत बैठाबे पड़तै। पंचायत ना बनाए, आप नहीं करबै सन, प्लीज। ए ओहन बेइज्जती तो तोरा जे से भेनाइ जरूरी है। है तू तू एगो समाज के कलंक छै, तू विद्यार्थी के कथी सिखबे छै? आप नहीं करबै, नहीं करबै, सब अपने तू कलंक ए छै। दीदी हमरा कहै के। छला जे नहीं ना बात हमने पतियाइ रे छलियै। बौआ, हमरा एते लोग कहै छल गा महीना महीना से ना, हम नहीं विश्वास करे। लेकिन ई तो हमर मुंह काला बना के छोड़ देलक, काला क के छोड़ देलक। ला जाओ एकरा गांव में सोथी करो, चल चल अपना सब चल चल चल, एकरा एकरा ओना नहीं है छोड़ा वाला। चल चल।